बाप चलत चलत हालत खराब भए गेलै हन। रोडो कैसन गाँव हो। केहन गाँव छै, एगोटा ऑटोओ नहि चलै छै। आब की करब, नहि भेटत तऽ की करब हम? जकरा कहलियै जे टेम्पू हम घरेसँ रिजर्व कर लै छी, अहाँ सब कहलियै बोले ट्रेनेसँ चलू। तऽ की ट्रेनेसँ करतियै, चलू। दूगो पैसा बचबैके छै। हँ, पैसा बचबैके छलै। बूढ़ आदमी छै, चलैमे दिक्कत होइ छै कि बुझबे नहि करै छै। आउ आउ। आइयो बाबूजी, ई जे पहिर के जाइ छियै सोना के चेन, हँ, आ लड़की वाला की सोचतै? की सोचतै? आरो सोचतै कि ओ सब कि धनिक मनिक आदमी छै। तऽ आओर बढ़ा के किछो दऽ देतै। हँ, बढ़ा के दे। हमरा पे नहि तऽ आरो। आरो तोरा बना के। तऽ नीक आइडिया छै। एहि जे आबि गेलै घर। आबि गेलै, आबि गेलै, घरे आबि गेलै। बाप रे, बहुते कर। नहि छै घरमे कोइ? हाँ, अयली कुटुम। हाँ हाँ हाँ। प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। हाँ, प्रणाम, प्रणाम। कतऽ छै पैसा? आउ ने, आउ। चलू ने बौआ, रहऽ दे। आउ। देखै छी कहाँ गेलै छौड़ा से नहि जाए। हँ, ओ ओकर रही सब काम, से सब काम हम केलियै हँ। टेबुल कुर्सी लगलियै। कुटुम्ब सब शायद आबते होथिन, जे घड़ी नहि अयथिन, अयथिन। भगवान कृपा से हमर बेटीके फाइनल हो जेतै, हमरो मनोरथ पूरा हो जेतै। कोनो एगो दूगो पाइ लगलै है बेटीके पढ़ाबैमे? बाप रे बाप, कट्ठा के कट्ठा जमीन बेच देल जाय आ उ हमर बेटी मेहनत कलकै तऽ उ कोर्स पूरा कलकै। माय गे, ओ नाश्ता उस्ता, मिठाई उठाई सब चीज आन लिअ, फल उल सब, पूरा नाश्ता के तैयारी भऽ गेल छै। हो गेलै नाश्ता? हाँ। के नाश्ता के रेडी? पूरा तैयारी छै। हाँ, तऽ अहाँ नाश्ता हो जेतै आ तऽ बस कुटुम्ब आते। हाँ। बुझलियै, कुटुम्ब के आते वहाँ। हाँ। या बुझाय देख कुटुम्बो आ देख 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 के। तऽ देखै छियै। आगे नहीं तऽ जाइ छै, छौड़ियो के तैयार करिए देबै। आउ आउ कुटुम्ब, आउ आउ, बैठू, आउ आउ, बैठू। हाँ, रहि दियौ। घर दुआरि तऽ बहुत सुन्दर बनल। हाँ, घर तऽ छै, ओ पप्पा जी बनेले छथिन सब। बैठू बौआ, बौआ। बुझलियै? कहलियै जे हाँ, कहू ने। बुला बुची के बुला फटाफट। अबै छी, नाश्ता पानी लेके अबै छी, चाय उय लेके अबै छी, बुझलियै? ठीक छै। सब कनि रहि दियौ ने जल्दी पहिले, आउ, कनि जल्दी। जल्दी आउ। हाँ, जल्दिए कर रहल छी। ठीक छै, कनि जल्दी बुच्ची के नाश्ता देखा पानी तऽ देब। बाद होई। बाद में कर ले, नाश्ता पानी करे के जरूरत नहीं, नहीं नहीं, छै। नहीं। पानि पी लियो और फटाक से लड़की देख के जल्दी चलू। बुच्ची के देख लेबै आ चलि जेबै। हाँ। बौआ हाँ। के ले। हाँ। हाँ। हाँ, वो नहीं करे के छै। देरी होइ छै ने। हाँ हाँ हाँ। बहुते। शाम दिनो छोट छै, जल्दी काल चलि जाए, घरो जाए के छै ने। हाँ, घरो जाइके छै राति। लिउ, अहाँ सब चाय पीउ, नाश्ता लेके अबै नहीं छी। नहीं, नाश्ता के जरूरत नहीं छै, अहाँ जल्दी जाओ। कोनो जरूरत डायरेक्ट नहि। पूछे ठीक छै, हम बुच्ची के लेके अबै छी। हाँ, बुच्ची के देखा दियौ। हाँ, देखा दियौ। देखे के सब के हमरा। जल्दी करू लो। नाश्ता पानी की करबै नहीं, बाबूजी? नहीं, नहीं, बुच्ची के देरी। देखबै आ पानी चलि पीबै? निकलि जेबै। हाँ हाँ। नहि नहि, हम पी के आयल छी, अहाँ पीबू ने बाबूजी? चाय पियब तऽ पी लिअ। आ चाय की पियब, आब पी लै छी हल्का सा। हाँ, पी लिअ चाय। अहूँ पी सब लियौ, अहूँ सब लियौ। आइए, हम सब पी लिअ ने, पीबू ने, कनि पी लिअ, राखि लिअ, मुँह दुखा लिअ। कहलियै बुची सब अयतै तऽ देख लेतियै फटाफट। बाबूजी, चाय तऽ बहुत सुन्दर छै। बड़ा सुन्दर छै, हमहूँ पी लिअ। हँ, टेस्टी चाय छै। अच्छा, बादमे पियब, पहिले आबे दियौ। पहिले बुच्चीके देख लै छै कनि, हर नहि तऽ ट्रेनो छूटि जेतै बाबूजी। हुनका सबके थोड़े कहबै ट्रेन से आयल छी। हाँ। नहि कहबै। आउ बुच्ची, एहि पर बैठ, अहाँ इधर बैठ। प्रणाम। इएह छथिन? ई कनिया छै? नहि। हाँ, मम्मी जी छथिन। अच्छा, मम्मी जी। हाँ, बुच्ची इधर छथिन। आ, ई छै। नमस्ते। तब सुनलियै कि अहाँके अहाँ तऽ पर हमर जे अगुवाई छलै ओ तऽ कहले कि लड़की बड़ा पढ़ल लिखल छै, ओकर सरकारी नौकरियो छै। अहाँ कथीमे नौकरी करै छियै? जी, पोस्ट ऑफिस। पोस्ट ऑफिसमे। कतऽ अहाँके एखन अथी छै, मतलब पोस्टिंग? पोस्टिंग कतऽ छै जी। अहाँके? जी, दरभंगा। दरभंगा। जी। तऽ मतलब कथीके अखनी अहाँके चार्ज कथीके छै? पोस्टमैनमे कथी काज करै छियै? अकाउंटेंट वाला छै, अकाउंटेंट के। ओहो। जे अकाउंट सम्हारै छथिन, बुझलियै? एते बड़का कुर्सी पर जे हमर बेटी बैठलै से ओहि तऽ नहि बैठ गेलै समझू। हाँ। हाँ, बहुत मेहनत कलकै आ बहुत हमहूँ सब सपोर्ट करबै एकरा पढ़ाबैमे। बुझियौ तऽ हम सब ढाब चौरी के जमीन बेच देलियै, सब जमीन। बड़ खर्चा होल छै। हँ, पढ़बै बुझलियै? बाबूजी लिखबैमे तऽ अखनी होइते कथी छै करै छी? खर्चा। ओते- बहुते। हाँ? बाबूजी अखनी नौकरीमे छै कि रिटायर भए गेल? नहि, अथीमे रहथिन डाकपिन वाला मे। हँ। बुझलखिन, तऽ एकरा जे नौकरी लगलै तऽ पाइ कौड़ीके जरूरी पड़लै तऽ रिटायर जे होबेवला रहै ने तऽ हमर पेंशन बेच देलखिन ओ। उएह पाइ ले कऽ आ नौकरी हँ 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 नहि नहि नीक काज करलियै बहुत नीक काम केलहुँ नौकरी लागि गेल तखन नैन सुख तऽ मिलैया बेटी के खर्चा तऽ कुर्सी सुफल पर भऽ गेलै हँ हँ कनिया अहूँ कुछ कुछ काज कर लियौ कुर्सी पर जे लिअ। देखै छी तऽ करेजा कुछ हाय पूछबे के छै तऽ अहाँ पूछि लियौ अपना हिसाब से तऽ बुच्ची खाली पढ़लियै लिखलियै कि घरके कामो सिखलियै सब किछु करिते पढ़ाइ लिखाइ केलियै अच्छा अच्छा सब किछु करिते जी बेटी तऽ हमर हीरा है हीरा तऽ घर में जे खाना पीना के देखैमे व्यवस्था सब लागैया। देखै छी ना जी सब चोखा बर्तन ई सब सब कर लै छी सब किछु सिलाइ कटाइ बुनाइ सब किछु करै सब कर लै छी जेना घर में अगर कहियो कहियो आब हम सबके तऽ छोट परिवार छै लेकिन कहियो कोई आदमी बेसी भी जाइ छै तऽ से खाना पीना में कहियो कहियो जबरदस्ती सब चीज हो जाइ छथिन। जबरदस्ती हमरा आरके तरुआ रे भुजुआ रे मीट रे माछ रे बना बना कऽ खिया बाबूजी से- बहुत नीक लड़की भेल हाँ, आ नौकरी पर रहल तऽ हम बना तऽ कऽ बुच्ची अहाँके नाम की भेल लाली कुमारी अच्छा लाली कुमारी नामो बहुत सुन्दर छै बाबूजी सब तऽ जान बातचीत भइए गेलै रहै आओर कुछ अहाँ पुछबे के छै तऽ अहाँ पूछि लियौ अपना बौआ हिसाब अहाँके लड़की पसन्द यऽ तऽ बाबूजी दुनूके आपसमे कनि बातचीत करवा करवा देतियै नहि हँ से तऽ बात सही कहलियै अहाँ ई बात हँ कि अखनीके जेनरेशन जेना चलै छै कि जे सब लड़का लड़की अगर राजी रहै छै तऽ ठीक रहै छै नहि तऽ हँ। बाप महतारी बियाह करा दै छै आ बादमे लड़का बोलै छै हमरा पसन्द नहि ई नहि अगर अहाँ सब अगर यदि मनमे अगर दुःख नहि मानब तऽ 2 मिनट ला लड़का लड़की के ना ना हम किया आराम दुख से बात मानबै? करू आराम से हमर दू बेटी मिनट के हो तऽ जाओ बेटो साथ से में ज्यादा जाके कर ली आराम से जमाना के हिसाब से तऽ हाँ हाँ समय के अनुसार हमर अपन बेटी बुझ कोनो समझ बुड़बक लेते छै हैं ना समय के कहब दोनों नहि लड़का नहि लड़की अपना देखबै। नहीं, सही- सही बुझ बात समझ है। लेते हैं ना बुझलियै तऽ बौआ कनि नीक जकाँ बात करू जाओ जाओ कातमे अहाँ सब कनि बतिया लियौ ठीक छै तब अहाँ कथी करै छी बौआ बैसू बैसू बैठू हम अभी पढ़ाइए कर रहल छी समझी अहूँ बैठू ने बुझलियै अहाँके आब नौकरी चाकरी नहि लागल नहि अभी नौकरी नहि होलै है हाँ। बीकॉम पार्टी में छियै बीकॉम पार्ट टू में छी चल बड नीक छै अहूँके नौकरी लागि जायत बहुत जल्दी कोनो बात नहि बीकॉम छै पार्ट टू में छियै अभी ठीक छै ठीक छै पढ़ाई चलिए रहल है ठीक छै अगला साल फाइनल होते अच्छा ठीक छै ठीक तऽ अहाँके शादी तादी एखन नहि भेल यऽ नहि अभी हम पढ़ाइए कर रहल छी ओ पहिले मने बुच्ची के करवा दै छी बुच्ची होते ना हाँ। बुच्चियो छै ना हाँ। अमरी पर हाँ। तऽ अच्छा, बुच्ची के शादी होते एकर बादे ना अपनो अभी पढ़ाई उढ़ाई करबै एकर चल, बाद ठीक, अपना पैर पर खड़ा होबै एकर बाद अहूँके ने अपने बहिन से हम बियाह करा अच्छा देब, ठीक छै टेंशन ठीक छै नहि रहि दियौ रहि दियौ बहुत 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 भए गेलै बहुते आब ओ सब हँसी मजाक अहूँ करेला धर लेलियै अखनिये से तऽ की करियै बाबू छोड़ू छोड़ू मजाक होइते रहै छै हाँ रहि दियौ अच्छा होते होते होइ छै हाँ कोनो बात नहि कोनो आप ना बहुत सुंदर लग रही है thank you हम हिंदी में इसलिए बात करने लगे कि हमको आप पढ़े लिखे है ना कहीं ना ना मैथिलियो बुझै छियै बुझै कि छियै। हँ हिंदी इंग्लिश मैथिली नेपाली उर्दू फारसी सब समझै छियै काहे डिप्टी कहीं भी हो सकी हो हाँ। तऽ कहै छी कि अहाँके केकरो से चक्कर उक्कर नहि ने मतलब बॉयफ्रेंड वाला बात सब नहि ने? ना ओतबा हमरा पास टाइमे नहि रहलै हमरा जीवनमे जे हम अच्छा, बॉयफ्रेंड बनैयै या गर्लफ्रेंड ककरो रहियै हाँ तऽ सही बात इएह काहेकि जर जमानाके हिसाबसँ हम कहलहुँ अहाँ एते सुन्दरो छी आगे पीछे चारि गो होबे करत एहि दुआरे पुछली तऽ कहै छै कि आ तऽ शादी बियाह तऽ होबे करतै फिक्से भऽ जेतै कहै छी कि एगो चुम्मा दऽ दू ने रे बजर खसिया रे चुम्मे किया लेबे चुम्मे किया लेबे ले दूधो पी बाप रे ले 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 अरे बाप रे ले खोल दे छी हम चाची बाबू के कह- सोहागो रात मना लेबे चल शरद हुआ रे हाँ एगो तऽ हमरा मतारी बापके आँखिमे टप्पर बना ले रुक जाय दे तब बुझाइ छै दोनों के तऽ सेटिंग हाँ, भइए गेलै शादी शादी बियाह फाइनले भए जेतै की भेला की भेला की भेला मार लगा घर तऽ बेटा मारले के मारले के कथी ला उठ ए, उठ बुढ़ाई ता की कहै छी अहाँ की कहै छी गेट अप की भेला की बाजै छी अहाँ एक तऽ बौआ के मारली अहाँ कथी ला तोरा तोरा बात के कमे छौ गे तोरा बात के कमे छौ तऽ बाबू से कहाँ ए, एना बाजै छी निकल जाओ आ पढ़ल लिखै छी तऽ आ, संस्कार भी बिसर गेलियै की पढ़ल लिखल छी संस्कार कुछो नहि छै हमे संस्कार नाम के चीज नहीं हाँ? आबि रहती की भेला हमरा संस्कार सिखबै छै तऽ भेल हाँ, चल संस्कार सिखबै छै अरे बाबू चल ना किया जेबै भेलै भेलै घर की से केना बजबै के छै कुछो तमीज नहि छै संस्कार नहि छै पढ़ल लिखल छी आपके उम्र के छै ने ताहि दुआरे तोहर कदर कर रहल छी इज्जत कर रहल छी तऽ घून में हाथ लगा के करेजा के घोटा घीच लेलहुँ। एक तऽ अहाँ एक तऽ एक बिना मतलब के मार देली कते भारी भऽ गेल छियै चल ई घर में बियाह नहीं करब जा अखनिये के छोड़िए एना छै पहिले सुन के जो हां सुन के जो तोहर कीड़ा केतना नालायक छै की कीड़ा ना लायक छै पूरा संस्कार देल छी ओकरा हम अखन संस्कार बतबै छी। संस्कार पूरा देल छी तो कहलही हमरा पढ़ला लिखला हम अपन जीवन सोचलियै हमरा जॉब लागि गेलै हम कमाइ छी खोटाइ छी छी। हमरा एक से एक चाह वाला बौआ रहल छी। हम कहली आइ के जीवन में हम मतारी बाप के सब गप मानली, तऽ हम इहो चीज मानिए लेब कि हमर जिंदगी केना कटतै। तो हमरा कहलै तू कुछ हमरा कहली से ओकरा? तऽ उ नहियो नहियो 3-4 साल छोट होतै, ठीक छै, कोनो बात नहि छै। हम कहली हमरा माय बाप के, हमरा भाई के जे नीक लगै छै से करतै, हमरा लेल कहियो बुरा नहि सोच सकै छै। हम हाँ भर देलियै। ओकरा बाद तू कहलै कि बड़का जमींदार छै, रिटायर छै, ई छै उ छै, बाप के धन पर तू बेटा से हमरा बियाह करऽ लेल तैयार भऽ गेली। उ छौड़ा हमरा की कहै छलैया, अहाँके बॉयफ्रेंड यऽ? हम कहली मजाक करै ई छी। तऽ बात तकर ठीके पुछलक। हम तऽ ठीक पूछै छी, पूछलकै। पूछै ठीके ओकरा पूछै पूछलकै। कोनो गलत पूछ देलियै। हाँ, तऽ हम- हो सकै छै ओ पिछला अहूँ के काज मर्दबा करै छै। पूछले रहे। ओ पिछला काज करै छै, हो सकै छै ओ कोनो गलत पूछ देलियै। पहिले बात सुनू, आइ के जमाना में हिनकर तऽ 50 साल पहिले भी जेना कि बियाह भेल रहे, अहूँ के मर्दबा रहे कुमारे में, कहले कि हमरा साथे सोहाग रात मनायब, चुम्मा दे। बाप रे, उ कहलक। उ ई तऽ हमरा जो सर नाक कटा देलकै, नाक कटा देलकै। इज्जत कटा देलकै। ए, छोड़ू, आ, छोड़ू। कहाँ के अभिये से माय के देखी एतबे तऽ तोरा अभिये से ना एतबे तोरा भारी भऽ गेल छियौ तऽ हम डेरा लेके कतहु रहि लेब, तोरा नहि सबके गे। नजर के सामने नहीं आबो। लेकिन आब हम सोच रहल छी कि हम अपन जिंदगी के फैसला हम खुद करी। तो सब हमरा हमरा जिंदगी के बारे में अब सोचना बंद कर दे, बहुत सोच लेले। ठीक छै, तू ठीक है कहती। भैया तो अब नहीं सोचा, अच्छा बुझले? ठीक छै, तोहर जैसन मर्जी। हाँ, जब तू पढ़ल लिखल छी ना तऽ कोनो कदम अपना उठेबी तऽ हिसाब नीके से ने अपन उठेबी, देखी। तोरा जे मन होतौ से कर। ठीक। चल। ठीक।